आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँके जीवनके मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब दोसर तिमुथिसक पोथी के आखिरी अध्याय के आखिरी प्रभाग में पहुंच गेल छी, अर्थात आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के अर्थात चारिम अध्याय के छठम पद से लऽ कऽ 22म पद धरि देखब। आब हमरा सब एहि पोथी के महान वचनक लग आबि गेल छी सेहो, जे एहि बातक कहैत अछि कि संत पौलुस एहिठाम लिख रहल छथिन, ओ हुनक अपन विधा छनि, ओ अपन एहि बातक बता रहल छथि कि आब हम एहिठामसँ विदा होबऽ छी, अर्थात एहि संसारसँ। तैँ प्रभुक दिससँ जतेक आज्ञा हमरा अहाँ सभक लेल भेटल अछि, ओहि बातक हम अहाँ सभक सन्मुखमे स्पष्ट कऽ दैत छी। अर्थात संत पौलुसक ई आखिरी काल छनि एहि संसारमे, एहि धरती पर। दोसर तिमोथीक पोथी तकर 4 अध्याय तकर 6 पद एहि तरह कहैत अछि, किएक तऽ आब हम अधर्मक जकाँ उड़ेलल जाइत छी, आब हमर कूच करबाक काल आबि गेल अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दोसर तिमोथीक पोथी तकर 4 अध्याय के 6 पद में देखैत छी। एक बेर आर देखियौ, किएक तऽ आब हम अर्घक जकाँ उड़ेलल जाइत छी आ हमर अब कूच करबाक काल आबि गेल अछि। एहिठाम ओ गवाही दऽ रहल छथि कि आब हम एहिठामसँ जायब, अर्थात एहि धरती पर सँ विदा होइब, किएक तऽ हमर आखिरी काल आबि गेल अछि, हमर अब एहिठामसँ विदा होयबाक समय आबि गेल अछि। हम तऽ नीक कुश्ती लड़ि चुकल छी, हम अपन दौड़ पूरा कऽ नेने छी, हम तऽ विश्वासक रखवाली कयलहुँ हेँ। भविष्यमे हमरा लेल धर्मक ओ मुकुट राखल अछि, जिनका प्रभु ओ जे धर्मी और न्यायी छथि हमरा ओहि दिनमे देताह, हमरे ने मुदा ओहि सभके सेहो जे हुनका प्रगट होयबाक प्रिय आ नीक मानैत छथि। एहि बातक जहिया कहियो हम पढ़ैत छी प्रभुक वचनक, हमरो मोन बड गदगद भऽ जाइछ। दोसर तिमोथीसक पोथी 4 अध्याय तकर 7 पद आ 8 पदके जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ एहि 7 आ 8 पदके देखियौक। आब हम चढ़ावल गेलाक लेल तैयार छी आ जँ अहाँ रोमीक ओहि कोठलीमे गेल छी तऽ ओहि त्रासदीके एखनो अहाँ देख सकैत छी, किएक तऽ रोमी सिपाही सब बड्ड निर्दयतापूर्वक ओतऽक लोकक संगे व्यवहार करैत छलाह। रोमी इतिहासके जँ अहाँ पढ़ने छी, जँ अहाँ इतिहासके विद्यार्थी रहि चुकल छी, तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ, तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि ओहि कालमे अर्थात रोमी जेहलमे लोकक अवस्था कोन तरहक भऽ जाइत रहैक, विशेष कऽ कऽ जतेक लोक ओतऽ जेली रहैत छलाह, अर्थात हुनक यातनाके काज पराकाष्ठा पर रहनि। ओ बड्ड निर्दयतापूर्वक जेली सभक संगे व्यवहार करैत छलाह। अपन निर्दयताक लेल रोमी साम्राज्य सम्पूर्ण संसारमे एखनो प्रसिद्ध छथि। ओ बड्ड भयानक भयानक बनल रहैक, बड्ड तेज धारवला तरवारक जकाँ ओहिमे लागल रहैक आ लागल रहैत छलैक से हम बाजि सकैत छी। आ काटलाक बाद ओकर मूड़ीक दिस आओर देहीक दिस अलग अलग खसैत रहैक। पौलुस कहैत छथि जे जँ अहाँ एहि सभटा बातक देखने छी तऽ ई सभ किछु नहि कऽ सकैत छी। ई बात तऽ वेदीक होइत और लोकक शोणितक कनेरे बहैत छल। पौलुस एहि बातक फिलिपियोक विश्वासीक लिखने रहथि आ जहन ओ पहिल बेर पकड़ावल गेल छलाह तऽ ओ मृत्युक अपन सन्मुख मे ठाढ़ देखने रहथि। ओ फिलिपियोक विश्वासीक लिख रहल छथि कि जे बातक हम एहिठाम देख रहल छी, अर्थात रोमी जेल मे, ओ देख कऽ हमर मोन बड कुंठित भऽ जाइत अछि, बड दुखित भऽ जाइत अछि कि ई सब कतेक निर्दयी छथि आ कतेक निर्दयतापूर्वक व्यवहार ई सब कऽ रहल छथि। आ जँ हमरा विश्वासक बलिदान आर सेवाक संगे शोणितो बहाबऽ पड़त एहिके बादो हम आनन्दित छी आर अहाँ सभक साथ आनन्द करैत छी। एहि बातक हमरा लोकनि फिलिपियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 17 पदमे अध्ययन कयने छलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे देखियौक फिलिपियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 17 पद। आ जँ हमरा विश्वासक बलिदान आर सेवाक सङ्गे शोणितो बहेबाक पड़त, एहिके बादो हम आनन्दित छी आर अहाँ सभक साथ आनन्द करैत छी। ओ चाहैत छलाह जे हुनक जिनगी प्रभु यीशुक लेल बहावल जाइक आ ओ अपन जिनगीक आखिरी घड़ीमे ओ बाजि सकैत छथि। अर्थात ओ अपन जिनगीके आखिरी घड़ीमे एहि बाजक एहि कथाके बाजि सकैत छलाह जे हुनक शोणित प्रभुक लेल बहि सकैत अछि, एहि बातक लेल ओ तैयार छथि। ई छल हुनक प्रेम, ई छल प्रभु यीशुके प्रति हुनक बलिदानक भाव, ई रहनि प्रभु यीशु मसीहके प्रेमक प्रति हुनक अथाह पराकाष्ठा पर प्रेम। एहि बातक एहिठाम स्पष्ट कऽ दैत छथि कि जँ प्रभु यीशु मसीहके लेल हमर शोणितो बहि जायत तऽ हमरा एहि बातसँ कोनो फिकिर नहि अछि। आखिरमे जल बलिदान छल। आखिरीमे हमरा लोकनि देखैत छी कि जे बलिदान हुनका करबाक रहनि से तो कयने छलाह, ओ कयलथि आ प्रभुक दिस ओ ताकि कऽ एहि बातक स्पष्ट सेहो कऽ देने छलखिन। प्रभुक दिससँ ई इसराइली सभक लेल जल बलिदानक लेल कोनो विशेष आदेश वा आज्ञा नहि रहनि। मुदा जल बलिदानक विषयमे हमरा लोकनि देखैत छी, एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ निर्गमनक पोथीमे, एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। तकरा बाद व्यवस्था विवरणक पोथीमे सेहो हमरा लोकनि एहि बातक विषयमे बेर बेर लिखल देखैत छी। एहिठाम एहि बातक लऽ कऽ बड्ड वास्तविकताक साथ कयल गेल अभिव्यक्तिके पवित्र पोथीमे देख रहलहुँ हेँ। पौलुस अपन जिनगीक जल बलिदान के जकाँ दऽ देने छथि, प्रभु यीशुक लेल ओ देबऽ चाहैत छथि। एहिठाम हमरा सब संत पौलुसके आत्मिक आख्यानके, आत्मिक बखानके सुनि रहल छी, जाहि विषय पर संसारक लोकमे मतान्तरण भऽ सकैत छनि। मुदा प्रभुमे ई सबटा कथा अछि। प्रभु यीशु मसीहमे एहि सबटा बातक कहल जा सकैत छै कि ओ अपन बलिदानक लेल पूर्णतः आश्वस्त छलाह, पूर्ण रीतिसँ हृदयसँ तैयार रहथि ओ अपन बलिदान चढ़ेबाक लेल। आगूमे तऽ हमर बलिदान किछु नहि अछि। जे बलिदान प्रभु यीशु मसीह मनुख जातिक लेल देने छलाह, ओहिके आगूमे तऽ हमर बलिदानक कोनो महत्व नहि, किछु नहि अछि। मुदा जँ प्रभुक इच्छा छनि कि हम हुनका लेल बलिदान चढ़ी, तऽ ओ बलिदान स्वयंकेँ चढ़ेबाक लेल तैयार छथि। प्रभुक आगमनक विषयमे ओ आश्वस्त छथि कि प्रभु दोसर बेर एहि संसारमे औताह आ अपन लोकक अपने सङ्गे लऽ जेताह आ हुनका सङ्गे ओ अनन्त कालक लेल राज करतथि। पौलुस अपन जिनगीके 3 अलग अलग प्रभागमे बाँटि कऽ देख रहल छथि। हम एकटा नीक कुश्ती लड़लहुँ हेँ, ओ तऽ सिपाहीके बात अछि, अर्थात ओ बाजि रहल छथि कि जे काज हमरा भेटल छल ओहि काजक हम खूब सच्चाइके साथ कयने छी। ओ अपना आपके मसीहके सिपाही बुझैत छथि। ओ तऽ आगाँके अनन्त जिनगीके ऊपर विश्वास करैत छथि आ अनन्त जिनगीके तरफ इशारा सेहो कऽ रहल छथि। ओ जाहि ठाम मृत्युके द्वारा अलग कयल जेताह, ओ ओहि ठाम प्रभुक संगे जा कऽ मिल जेताह। एहि बातक लऽ कऽ ओ बड्ड आश्वस्त छलाह, बहुत बेसी विश्वासमे छलाह। ओ ओतौ जयबाक लेल तैयार छथि, मुदा अहाँ बाजि सकैत छी कि ओ प्रभुक लग जयबाक लेल छटपटा रहल छथि। मुदा जे काज प्रभु हुनका देने छलनि, अर्थात संत पौलुसके, ओहि काजक कऽ कऽ ओ एहिठामसँ विदा होबऽ चाहैत छथि। नीक विधाक विषयमे ओ गाबैत छथि। हुनका एकटा नीक कुश्ती लड़बाक रहनि आर एक युद्ध हुनका करबाक छलनि। ओ तऽ अपन उद्धारकर्ताक सिपाही छलाह, ओ रहल छलाह, अर्थात हुनक प्रहरी बनि कऽ जाहि बातक लेल हुनक नियुक्ति कयल गेल रहनि, ओ तकरा बड विश्वासक साथ, बड ईमानदारीके साथ कयने रहथि। समस्त विश्वासीके एहि अवस्थामे रहबाक आवश्यकता अछि आ समस्त विश्वासीके एहि तरहक युद्ध लड़बाक अछि जे एकटा आत्मिक युद्ध अछि, शैतानक संगे एकटा मल्ल युद्ध अछि। ई कोनो हथियारसँ लड़ऽवला नहि अछि आ ई कोनो हथियारसँ लड़ैवला युद्ध सेहो नहि अछि। एहि युद्धके अहाँ प्रभुक सर्वोच्च शक्तिशाली हथियारक लऽ कऽ लड़ि सकलहुँ हेँ, जे प्रभु यीशु मसीहके छियासठिटा पोथी थिक, अर्थात् पवित्र पोथी बाइबलके छियासठोटा पोथी। आ सब विश्वासीके प्रभुक वचनक लऽ कऽ युद्ध करबाक आवश्यकता छनि। ध्यान दियौक, आ सब विश्वासीके प्रभुक वचनक लऽ कऽ युद्ध करबाक आवश्यकता छनि आ पवित्र बातक लऽ कऽ पवित्र बनि कऽ ई महान सतक उजागर करबाक छनि। हम अपन धौग पूरा कऽ लेलहुँ हेँ। जिनगी खाली लड़ाइए लड़बाक लेल नहि अछि। ई तऽ प्रतियोगिता सेहो अछि। हमरा सब गोटेके अपन अपन जिनगीके प्रतियोगिताके जीतबाक सेहो अछि आ जँ केओ इनाम पाबऽ चाहैत छथि तऽ हुनका बहुत बेसी मेहनत करऽ पड़ैत छनि। सम्भव अछि ओ मसीही जिनगीक एहि तरहेँ जीबाके प्रयास कयने रहथि। एहि तरह ओ प्रयास कऽ कऽ सफल सेहो भेल छलाह। पहिल कुरन्थियोक पोथी 9 अध्यायके 27 पदमे ओ एहि बातक कहैत छथिन। कहल गेल अछि जे अपन विवेकक प्रयोग करियौक, जे अहाँक भेटल अछि तकरे अहाँ ग्रहण करियौक, जे अहाँक प्रभुक दिस सँ भेटल अछि। पौलुसक विषयमे आगाँ कहल गेल अछि, इब्रानियोक पोथी तकर 12 अध्यायके 1 आ 2 पदमे अहाँ ओहि बातक देख सकैत छी। ओहि धौगके बड़ धीरज धऽ कऽ पूरा करू जे अहाँक आगूमे राखल गेल अछि। ई बात तऽ पौलुसक लागैत अछि आ हम एहिठाम हुनका ओहि पोथीक लेखक मानि रहल छी। आब ओ अपन जिनगीक आखिरी क्षणमे बाजि रहल छथि जे ओ बड़ नीक दौग दौग चुकल छथि आ जतेक बातक योजना प्रभु पौलुसक लेल बनौने रहथि ओ सभटा बातक अपन यीशुक विश्वासमे पूरा कऽ रहल छथि। दोसर शब्दमे, ओ एहि बातक प्रभु यीशु मसीहमे पूरा कयलथि। प्रभु यीशु मसीहमे एहि सभटा बातक पूरा करबाक अवसर अछि, मौका अछि जे अहाँक भेटल अछि। ओ चाहैत छथि जे हम विश्वास राखलहुँ हेँ, किएक तँ जिनगी प्रभुक विश्वासमे रखनाइ बड़ जरूरी अछि। एहि कारणे अहूँक प्रभु यीशु मसीहमे विश्वास रखबाक आवश्यकता अछि। अहाँक जिनगीक आधार प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास भेनाइ जरूरी अछि। ओ हुनक बड़ नीक सेवा टहल कयने रहथि। ओ कहियो स्वयंकेँ महान नहि बुझलथि, मुदा ओ प्रभुक दीन-हीन दास बुझि कऽ स्वयंकेँ सभ ठाम प्रस्तुत कयने छलाह। जाहि बातक दर्शन पवित्र पोथीमे अछि, ओ पदमे हमरा लोकनि एहि बातकेँ देखैत छी जे हमर जायके बेरिया आबि गेल अछि, अर्थात् हुनक जिनगीक बिहान आब नहि, मुदा हुनक जिनगीक आब साँझ भऽ रहल छनि। बिहान तऽ भेल रहनि, मुदा आब साँझ भऽ रहल छनि। तेँ प्रभुक धियापुताक मृत्यु प्रभुक नजरिमे बड अनमोल कथा अछि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबलमे सिखैत छी कि तेँ प्रभुके धियापुताक मृत्यु प्रभुक नजरिमे बड अनमोल कथा अछि। ओ बड ध्यानात्मक विधाक बतौने छथि। ओ अपन काजक आगाँ लऽ जा रहल छथि। ओ बता रहल छथि कि प्रभु जे काज हमरा देने छथिन से हम कयलहुँ हेँ। एहि बातक ऊपर हमरा पूर्ण विश्वास अछि कि जे इनाम हमरा भेटबाक छल, प्रभु जहन औताह, हमरा अपन इनाम भेटत। पौलुसक अन्तिम वचन। एहि बातक 9 पदसँ लऽ कऽ 22 पद धरिमे अहाँ देख सकलहुँ हेँ। संत पौलुस परिस्थितिक वास्तविकताके देख रहल छथि। ओ एहि कथाके बता रहल छथि जे अहाँक ओहिठाममे अछि जे प्रभुक लगमे छथि। पौलुस परिस्थितिक वास्तविकताके ग्रहण कऽ रहल छथिन। दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्यायके 9 पद एना कहैत अछि, हमरा लग शीघ्र अयबाक प्रयास करू। ओ बाजि रहल छथिन कि हमरा लग शीघ्र अयबाक प्रयास करू। ओ किएक कहैत छथि ई बातक? ओ असगरे छथि आ जहिया हम ओहि जेहल खानामे देखबाक लेल गेल छलहुँ हेँ, ओहि बातक स्मरण कयने छलहुँ हेँ आ हमरा पवित्र पोथीक घटना स्मरण तुरत आबि गेल छल। एकटा पवित्र पोथीक महान विद्वान जहन ओतऽ रोमी जेलक देखबाक लेल गेल छलाह तहन हुनका ई बात तुरन्त स्मरण भऽ गेल रहनि जाहि बातक एहिठाम संत पौलुस बाजने रहथि। हुनक ई अनुभूति छनि, हुनक ई अनुभव छनि। किएक तऽ 2 मास एहि संसारक नीक बुझि कऽ हमरा छोड़ि देने छथि आ एहिठाम थेसलोनिका के चलि गेल छथि आओर क्रेनेसमे गलतियाके दिस आ तीतुस एहिठाम दलतियाके दिस चलि गेल छथि। एहि बातक हमरा लोकनि दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्यायके 10 पदमे देख रहल छी। देमास भागि कऽ चलि गेल छथि, किएक तऽ हुनका गर्मी बर्दाश्त नहि भऽ रहल छलनि। ओ पौलुसके छोड़ि कऽ थेसलोनिका पर आ गेल छलाह आ जतेक लोकक नाम देबल गेल छैक, ओ सब केओ पूरा ओतऽ गेल छथि। क्रेन्सक पक्षमे बहुत किछु नहि बाजल गेल अछि, तेँ हमरो सभक लग एहि तरहक कोनो बात नहि अछि जे विशेष रूपेँ हुनका लेल हमरो लोकनि बाजि सकी, किएक तँ पवित्र पोथी बाइबिल हुनका विषयमे बहुत बेसी नहि किछु कहैत अछि। मात्र लूका हमरा संगे छलाह। मरकुसक सेहो हुनका संगे छलनि, किएक तँ सेवाक लेल ओ हमरा बड़ काजक लोक रहथि। एहि बातक हमरा लोकनि 4 अध्यायके 11 पदमे देखैत छी। हमरा संगे देखियौ दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्यायके 11 पदके। मात्र लूका हमरा संगे छल। मरकुसक लऽ कऽ चलि जाउ, किएक तँ सेवाक लेल ओ हमर बड़ काजक छथि। एकर अर्थ इएह होइत अछि कि पौलुसक अन्तिम घड़ी धरि डॉक्टर लूक हुनका संगे रहथि। ओ आगाँ कहैत छथि जे मरकुसक हमरा लगमे सँ लऽ कऽ अहाँ जा सकैत छी, किएक तँ सेवाक काजमे ओ हमरा बड्ड काज देने रहथि। ओ बड्ड कामक लोक छथि। सोझ गपमे अहाँ एना बाजि सकलहुँ हेँ। स्मरण होइत पौलुस सेवाक दोसर यात्रामे ओ यूहन्ना और मरकुसक नहि लऽ गेल छलाह। मुदा एहिठाम ओ बाजि रहल छथि जे मरकुस सेवक काजमे, अर्थात सेवाक काजमे बड्ड लाभदायक छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अहू कालमे जहन ओ अपन मृत्युशय्या पर छथि, ओ चाहैत छथिन कि प्रभुक काज बढ़ैक। बात बड्ड आनन्ददायक अछि जे ओ अपन जिनगीक आखिरी पड़ाव पर हुनका संगे रहऽ चाहैत छथि। आ हुनक हृदय देखियौ अखनो प्रभुक लेल तड़पि रहल अछि कि हुनक सुसमाचारक प्रचार होइक, जाहिसँ मनुख जातिके विशेष कऽ कऽ समस्त मनुखके जे संसारमे छथि, एहि धरती पर छथि, हुनका पूरा पूरी फायदा भेटनि। दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय तकर 12 पद। तऽ तुखिकुसक तऽ हम इफिसुसके पठा देने छलहुँ हेँ। अर्थात ओहिठाम भऽ कहैत छथिन कि ओ तिखिकुसके पुनः इफिसुसक पठा देने छथि, किएक तो कलिसियाके पुरोहित छलाह आ ओ रोममे प्रभुक सेवाके छोड़ि कऽ तऽ नहि रहि सकैत छलाह, किएक तो एकटा मण्डलीके ओतऽ सेवा करैत छलखिन आ तकर अगुवाई सेहो करैत छलखिन। हँ, आब आगाँ किछु बा भिन्न भिन्न गप ओ करैत छथि, तकरा ऊपर हमरा लोकनि आब ध्यान देब। देखियौ हमरा संगे पद 13मके। आ जाय बागाके हम त्रोआसमे करपुसक ओतऽ छोड़ि अयलहुँ हेँ, जाय अहाँ आयब, अर्थात जहिया अहाँ आयब, अहाँ तकरा और विशेष ओहि पोथीके जे चर्मपत्रक अछि नेने चलि आयब। एहि बातक ओ अनुनय विनय कऽ रहल छथि तिमुथियुससँ कि जहिया कहियो अहाँ आयब, ओहि चाम्र पत्रक ऊपर जे पोथी लिखल गेल अछि तकरा हमरा लग नेने आयब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम चारिम अध्यायके 13म पदमे देखैत छी। पोथीक नाम भेल दोसर तिमुथियुस। ओ जाय बागाक आ खाल पत्रक पोथीक लऽ अनबाके आग्रह कऽ रहल छथि, किएक ई बात हुनक दैहिक अवस्थासँ जुड़ल छलनि। ओहि कालमे जतऽ पौलुस छलाह, कोनो बड्ड ठंढा समय वा ठंढा काल नहि रहैक आ ओहि पोथीक विशेष कऽ कऽ जे चाम्र पत्रक बनल रहैक, पढ़बाक विचारसँ मंगा रहल छलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी जे सिकन्दर ठठेरा हमरा संगे बड्ड अभद्र व्यवहार कयलाह। प्रभु हुनका हुनक काजक अनुसार बदला देथिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्यायके 14म पदमे देखैत छी। दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्यायके 14म पद कहैत अछि कि जे केओ प्रभुक दासक संगे नीक व्यवहार नहि करताह, ओकर न्याय प्रभु परमेश्वर स्वयं करतथि। हमर विचारमे परमेश्वर एहिठाम जाय मनुखक नामक एहिठाम पवित्र पोथीमे लिखबौने छथि, ओ बाजि रहल छथिन कि ओ हुनका सङ्गे जरूर न्याय करताह। आवश्यकता अछि, परमेश्वर अपन न्याय अवश्य करताह, एहिमे सन्देह नहि। मुदा हमर वा अहाँके विश्वास एहि तरहक रहबाक चाही कि प्रभु न्यायी छथि, ओ न्याय अवश्य करतथि। दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय आ 15 पद। अहाँ हुनकासँ सावधाने रहब, किएक तऽ ओ हमर कथाक बड्ड विरोध कयने रहथि। पौलुस तिमुथियुसके बता रहल छथि जे ओ ओहि तरहक लोकक संगतिसँ सावधान रहब, किएक तऽ ओ सब बड़ दुष्ट सामान्य लोक छथि जे अपन कथाके बताबैत छथि। प्रभुमे हुनका कोनो मतलब नहि छनि, मुदा जे केओ प्रभुमे रहैत छथि ओ हुनक विरोधमे छथि, हुनका ओ विरोध करैत छथिन। एहि बातक एहिठाम बड स्पष्टताके साथ संत पौलुस बाजि रहल छथिन। कथाक अभिव्यक्तिकरण एहिठाम एहि अवस्थामे भऽ रहल अछि। अब हमरा सब दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय के 16 पद के देखब। हमर प्रथम उत्तर देबाक कालमे केओ हमरा संगे नहि छलाह, केओ हमरा साथ नहि देलनि, मुदा सब केओ हमर परित्याग कऽ देने छलाह। नीक होइक जे हुनका एहि सबटा बातक लेखा नहि देबऽ पड़नि। एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि जहिया ओ पहिल बेर अर्थात राजाक सन्मुखमे टाढ़ कयल गेल छलाह तऽ सबटा प्रश्नक उत्तर हुनका असगरे देबऽ पड़ल रहनि। हम प्रभुसँ प्रार्थना करैत छियनि कि हुनका एहि सबटा बातक लेखा नहि देबऽ पड़ैक। हुनक पहिल परीक्षाक घड़ीमे जहन ओ ओतऽ प्रस्तुत कयल गेल छलाह तहन ओहि कालमे हुनका संगे केओ नहि रहथि, मुदा प्रभु हमरा संगे छलाह आ ओ हमरा सामर्थ्य देने रहथि। ओ बड़ काज कयलथि आ जतेक काज हम कयलहुँ हेँ ओ सभटा विधामे हमरा संगे रहथि, तैँ हम कमजोर नहि पड़लहुँ आ जतेक प्रश्न हमरासँ पूछल गेल ओहि सभटा प्रश्नके उत्तर हम हुनका देबऽमे सफल भऽ गेलहुँ। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि अपन आखिरी घड़ीमे एहि संसारके संत पौलुस एहि बातक गवाही दऽ रहल छथि कि प्रभु कोना कऽ हुनका साथ देलनि आ कोना कऽ हुनका संगे रहलनि। मुदा प्रभु हमर सहायक छलाह आर हमरा सामर्थ्य देलाह, जाहिसँ हमरा द्वारा पूरा पूरा प्रचार होइक आ समस्त दोसर जाति सब सुनि लेक आ हम सिंहक मुखसँ छोड़ाओल गेलहुँ हेँ। दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय के 17 पद एहि बातक बड स्पष्ट करैत अछि। पौलुस एहिठाम अंतिम कालमे बता रहल छथि जे सब केओ तऽ हमरा छोड़ि देने छलाह, मुदा प्रभु यीशु मसीह हमरा नहि छोड़लखिन। अहाँ कोनो अवस्थामे किएक नहि रहू, प्रभु यीशु मसीह अहाँक कहियो असगरे नहि छोड़थिन। हँ, एहि बातक ऊपर अहाँक विश्वास करबाक अछि कि ओ हमर उद्धारकर्ता थिकाह आ ओ हमरा कहियो असगरे नहि छोड़तथि। आ प्रभु हमरा प्रत्येक खराब काजसँ छोड़ौताह और अपन स्वर्गीय राज्यमे उद्धारक पहुँचौताह। हुनके महिमा जुगानुजुग होइत रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि संत पौलुस अपन आखिरी कालमे ओहि विधाके आनैत छथि जे मनुख जातिक लेल बड स्पष्ट अछि आ फलदायक अछि। हमरो सबके यह करबाक अछि। एहि पोथीके हमरा लोकनि अब एहिठाम अध्ययन समापन कऽ रहल छी। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँ सभक जिनगीमे सैत घड़ी बनल रहैक। आमीन।